समधी। हाँ समधिनिया। केना छथिन? ठीक छी, अपन कहू। बड़ नीमन। देखै छी घिउरा सब अखनी बेसी खाइ छी। खेबो करै छी, अहूँके घरे जाइ ला दै ला जाइ छी। हमरा घरे? हाँ, लू। कहते या घर बस चिकन केना है हमर बेटी से? सब बढ़िया है। तऽ यहाँ तऽ देखो जे जुआइल जुआइल देली है हमरा दूर तोरी के बेटी वाला छी तऽ धरखन एहन जुआइल खायब। केहन बात करै छियै जे कोरत जुआइल घिरा नहीं है, बढ़िया है। कहते यार एक बहार के है बलकिया तलकिया है। हाँ, एहिमे एकोटा बिया नहीं भेटल। अच्छा चलू ठीक है, चलू ना चाय ताय पी ले। आब चाय के छोड़ू ने, गर्मी देखै छियै कते है, जाइ छी घर ही रहबे। होतै जाओ कहि देबै जे माय के माय कहलकै केना है हाल चाल से। हाँ, अहीं के बेटी कहलकै दऽ अबै, ताहि दुआरे एलियै एते रोज। अपना मन से समझी गाँव में छी, एको बाजी आबि से नहीं होइया। कदीमा ओते फड़ल जमे खैली, हम नहीं कहली कुछ। अच्छा ठीक है, आप फड़ते तऽ हम दऽ आयब। ठीक है ठीक। हाँ। आगे माय। हाँ। हमरा घर दिसन कहाँ भी छै तू घूमल? बा कथी जेतौ ता घर दिसन? कहियो नहीं अबै छी गे। हमरा लाज लग देखै छी ओहि टोला में बियाह भेल ओहि गाँव में जे, तऽ हम तऽ जेबे ने करै छियै तऽ पास में। हाँ कैला जाय आ जयबो नहीं करब हमरा घर दिसन, बुझलियै? हमरा सबके लाज लगैत रहे। केहन छी दुनू कोई, एगो बंठा एगो बंठी। हे चुपचाप रहो भौजी, मुंह सम्हारि के बाजू, बुझलियै? हमरा मारि दिया मोना नहीं बाजू। हाँ ये हम कोन खराब बात कहि देलियै? जे है से तऽ बजलियै ये। आ हे यहाँ बेसी दिदगरही से नहीं बाजू, बुझलियै? के नहीं जानी हमर टोल के से अहाँ के मतारी केहन हवस से। केहन हमर मतारी यै? हमरा मतारी के बारे में कुछो नहीं बाज सकै छी। हाँ लेकिन हमरा मतारी के बारे में बाजबै ना मुंह नहीं चीर देब हम। कैला झगड़ै छौ? छोड़ छोड़ कैला नहीं बजतै, जे हम है ते हम नहीं कहबै। है बंठी तऽ कथी कही, 5 हाथ के है। छोड़ दे बेटी, छोड़ दे। हे कथी है तोरा? कथी? हट हट तोरा कर। माय, माय, ए, के रे? हमरा केला मारलियै बाबू? आय हमरा बाबू के हाथ केला लगेलियै? केला मारू तोर बा? ए! देख बुढ़बा, फेर फाजिल नहीं बाज हमरा ला कोई। तू कथी कले भा? हमरा मार दिया कथी कैला बजल कहियो हन? कोन धार बिगाड़ अहाँ के कह देलकै से अभी हम बज लागी? लाज तऽ होइबे नहीं करे यहाँ सबके, तऽ अपने इज्जत नहीं हबे तऽ हमरा बाप माता के कैला अपने दुनू दुनिया मातारी बेटी छी इज्जत खोर। हे मुंह छेड़ दे, बुझलियै? अल्लाह के बाजू ना, जा अपना ससुरा में जाके बजब। ए हमर घर है आ तू कुछ नहीं बाज सकै छ, ठीक नहीं होता। तो कथी कथी कह लेबै अहाँ? कथी कह लेबै? ता हटू, बजै अबै हब। बड़का होशियार सब बने है, इज्जतदार सब है ई सब। कथी मुंह सोचबे ने छो? हम नहीं सोचने छली पुतहु भ के हमरा पर हाथ उठेलकै। नीक लगै छ ना? कही छलियो तोरा कलकतिया वाली बेटी से बियाह नहीं करबा तऽ करबै ला तऽ हुआ भोग। ई जाने के लिए वहन हेतै से। माय गए। हाँ। दीदी घरे जइया? कैला गाय गाँव में बियाह भेलै तऽ दौड़ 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 कऽ जेबे तो। गेल छलियै तू से? नहीं, जखन तखनी बुढ़बा भेटते रहे, हाल चाल पूछते रहे छै तऽ कैला जा। तो दीदी से नहीं मिले के मन करियो तोरा? जेबै ना, कनिका दिन में मंगाइए लेबै, 4 दिन राखि लेबै। गाँव में है कोनो घोड़ा गाड़ी थोड़बे भाड़ा लागत। जो घर के काम काज कर सिखबे तब ना काम होतै। आ ये काकी। हाँ कन्या कहल। बड़ मान दान करी अहूँ के समधि महज। कैला ने करत, कैला ने करत? गाँव में ताकि हेर के बेटी के बियाह कैली, वेहे मानदान लागी ना। त मानदान मात्र करे, कुछ लेन देन थोड़ी करे या। अहाँ के बुझले नहीं है हमरा समधि के जे फरे कदीमा सजमनि घिउरा तरकारी फरकारी हमरा बेन अबैया। हमरो झिमनी छलै फड़ल तऽ दऽ आयल छलियै। ये काकी अहाँ दऽ अबै छियै ने, ओकरा घर में जे उबर पुबर जाय बच जाय है ने से अहाँ के दैया। हे ओते झगड़ा नहीं लगा, हम बढ़िया से हगना के चिन्है छियै तब बेटी के बियाह कैलियै ओकरा बेटा से। झगड़ा लगबा के कोनो बात नहीं है, कहियो जइयो अपना मन से कुछ उठा के लाइयो, नहीं यहाँ के 4 गो गाड़ पड़ला आ बेटी के बेइज्जती कैलक ने तब फेर। ओहन बात नहीं बाज, ओकरा खेत ने जाके बाड़ी ने फड़ल रहे जाके अपने से काटि ले जे चुई से बदनी बजी। रिलेशन जोड़ायल है ना, खून के रिलेशन ही। बड़ रिलेशन है और रिलेशन बेसी दिन जा। नहीं टिकत। जा लबरी मौगी सब कहीं के जखने तखने गांव में खोद बेन करैत रहत, झगड़ा लड़ाई करबबैत रहत। काका बड़ टेंशन में बुझाइ छी, कथी भेला? तब की कहिया, बड़ टेंशन है कनिया, बड़ टेंशने खाली दै है। टेंशन केना नहीं देतै? भागो सब चीज दै छियै ओकरा मतार के, ताहि दुआरे तऽ पैज लेने हब। आब आब किछु नहि दै वाला छियै। चुप, यहाँ तऽ बजबे नहि करू। जतऽ से मन होय ततऽ से कोनो चीज काटि लै, सजमन काटि लै, कदीमा काटि लै, घिउरा तोड़ि लै है। ई हम आब कोना भेलै? कटतै ने तऽ ओकरे टांग काटि देबै हम। काका अभिये से कंट्रोल करू, नहीं तऽ बाद में औरो माथा पर चढ़ि जायत। हम देखै छियै ने। अभी तक से जमाने कदीमा लऽ जाय, बाद में कोनो जमीन नहीं नाम पर करवा ले। ओकरा बाप के ओते ताकत नहीं से जमीनो नाम पर करवा लेते। अभी जिंदे छी, मरल नहीं छियै हम। लाना लाना रो ले। बढ़िया जी का गे बुढ़िया धो ले हां। आई गे। उतर उतर। आराम से, आराम से, आराम से, आराम से। हसुआ ले आ, गाछ के काट दे। केरा जे कटबैली है हाँ। तो तू अपना समधी से पूछने छी कि नहीं? जा समधी हमर है, तो सब खाली गाछ काट के गिरा दही ना। ई ने ओकरा पता चले जे ई आठीबा गोलगप्पा कटो के एक नंबर के नंगटा हो। कुछो नहीं करतै, हमर समधी है, हम ओकरा जानै छी रग रग से। सेहे बात। हाँ। हमरा सबके कुछो कहलकौ तो ठीक नहीं होतो। तू सब कुछो नहीं कहतै रे, हमरा लोक धमकी देत। ले, काट, खसा। काट ना। निकल जा। बस या भ गेलै। हले देखी हले बुढ़वा। कते। हम छी समधी। रे रे ई तो कोई समझे कई घंटा के समझी। हाँ बड़ बुढ़िया कहै छलै हमर समधी कुछो नहीं कहते। ले आ। केरा तो तबरा खुदा। देखू। हे, हमरा किछ नहीं देखे के, जे देखे के छलै से अहाँ के बेटी देखा देल के हमरा सबके। ओना नहीं बाजू। कैला नहीं बजतै? समधी छी, रिलेशन है तै पर ना दाबी से कटलिया। अलवा के रिलेशन हमरा नहीं रहे के वन रिलेशन। ओना ओना समधी देख। केहन आदमी है आय, हमरा घर के जे सीम कंठा सारू केली त बड़ निमन। त हमरा घर के घीरा कंठा सारू केली ना। 10 बाजी देलिए त एक दिन जुएल का घीरा द देलिए। खेल त देली ने कोनो। त भ गेलै त केरा हमरा ल जाय, देखू इज्जत पक्का बात है। कोनो इज्जत रहो चाहे कथु रहो, नहीं देब त नहीं देब। अच्छा ई बात सब छोड़ू, हम सब जे केरा कट लिया त हमरा सब पैसा के देते? तो पैसा हुआ देतै। हम कहलु कटला केरा ना। हाँ, जे कहलको त का से पैसा ले। ऐ काकी। से बात नहीं। देखी ओते नहीं हम जन छोड़ पैसा ला। ए कथी? देखो छी केहन है मसरुआ। जैसे तू सब फरियाबे ना, तोर समधी हौ। कथी के हल्ला होय है? देखी त गे बेटी, तू छे हमर बेटी, हमर समधी है, तोरा चीज में हमरा दाबी नहीं। नहीं, हमरे नहीं। चीज में दाबी नहीं। कथी ले एली? केरा के घोर कटलिया तैला बुढ़वा न ढकिया गरियो अबैया। तू केरा ल जा। कहिया ल जेतै? अगर जे ल गेलै ने त सीधे मर्डर कर देबे हम तारी। ए कथी के मर्डर? ए, एक त अहीं ए, हटू। काकिए, साइड लागा, छोड़ दे छै तेरे देखो, देखो, झगड़ा लड़ाई नहीं। पीट के देखाबै, एक बाप के बेटी छी त हाथ लगा के देखा। ले ल जो। ए, ए, सुन, सुन, झगड़ा नहीं करे, एगो केरा घोर के लागी कैला झगड़ा करे छै? के? एक त लेकिन अपने लाज होबे नहीं करे त है। तोरा बड़ लाज होय त जाय अपना मेहरा में रहिहा। हां त बेटी के केला रखने छियै? हमर बेटी हम अपन केला राखू। रखने छियै? रखबै? रखबै त ओइला जुइत कहियो नहीं चलबे लागी। ए, मैं केला चाही से। केरा? केरा? हां। कैला? जा, कथी कैला पानि खा के पटैने मन छियै भेल। केरा में? आँय? वही देखने छियै? रंगाई करने छी बैठे से जे हम रहै छलियै त यहाँ कतऽ छलियै? ई भाई है त उहो भाई अहीं के बता साई बना के खिलाई रहे। हम अपने भाई के हमरा बेटी के मारल त ए, एक मिनट गे बुढ़िया, ई ना तो अपना बेटी के घर तू अपने से फोड़ी छे, एकटा केरा के लागी ओकरा घर परिवार में झगड़ा करवाबै छी, दिमाग ना। झगड़ा के बात है त कहतै ना जे नहीं ल जाओ, वही लागी बजे है वो। त बात त नहीं, केरा कटे से पहले एक बार पूछलियै? आय, पूछऽ वाला बात कतऽ रहि गेल? हमरा गाछी में चढ़ के यहाँ दू दू बरिया आम तोड़ के लबै छलियै त ओहि पूछऽ वाला बात नहीं है। तू ने घाव कर छली सब मिल के त बरनी। हे हो तू घाव तोरा मुंह में बज नहीं। जो जो केरा लाके जो। गई दैया। थोड़े छोड़। जहिया रिलेशन छल तहिया सब चीज अपने मन से तोड़ के जाइ छलियै, लेकिन अहाँ के बेटी नहीं रह देला। आब उ सब उ सब नहीं रह नहीं रह देला। ठीक है बेटी, जाय घर में तोहर मान पर धने घर में तो करबे कथी? तो चल हमरा जरे, जहिया मेहमान मा औते तहिया पर पंचायत क के तब तो ओहि। हां जाउ ल, जाउ ल के जाउ। अहाँ सब जका इज्जत खोर नहीं हमर माता। ए, से त ए, ससुरा छोड़ा के अब मेरा हो गेलै, शांत रहो, वहाँ निकलू आ। निकलू अब आ। कुछ नहीं हमरा अहाँ के मतलब हवे, 1 साल रहते हमर बेटी, 5 साल रखबै, लेकिन 5 साल के खेबा खर्चा जोड़ के मेहमान से गे, लेबै। गे, गे, बुढ़िया, गे। चल। दोसर ना, दोसर मताई अपना बेटी के घर आबाद कर रहे। हाँ। लेकिन तू अपने से नहीं। अपना बेटी के घर बर्बाद करी। हाँ, तो हम अपने से नहीं, हमरा बेटी का दुख तक अखन सामने में हमरा बेटी का मार बौआ, परोक्ष में कर। ए बौआ, जे आदमी के लाजे नहीं लगते ओए आदमी के कोनो बात के है, कोनो सब सब बेसी लाज तो अहाँ के लगैया। आ हमरा सबके पैसा दऽ दी हे। ल ली है बंठवा से। ए, आ बुढ़बा हमर बात कान खोल के सुन लू, हमरा घरे आइ दिन से अइबो नहीं करब, हमरा खोजऽ लागी। आठू, हाँ। आठू। ये चल। घर में के खोजैला? बेटी के जे रखने छी दूरा पे ओकरा पुतोह के बना लू, राख लू। मेरे लज्जा, बेटी के लोग बियाह करे ससुरा रहला। चल। आय हाँ। पुतोह भऽ के कनिको इज्जत नहि करियो, केना झेली छला तू? झेलै छलियै लेकिन आब नहि झेलबै। कनिया एकटा केरा दा ने हमर सबके। बड़ नीक मुँह हो, आँय? मुँह उठा के चलब छी, कहियो पानि पटेलही गा? आब नहि काका छै, एकटा हथे सार सब कही के केरा लागी आयल तऽ।